अपन चैनल एस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। नमस्कार, अहां सब देख रहल छी एस मिथिला, हम छी कमलेंद्र झा। और खबर के शुरुआत करी और बात करी दरभंगा में प्रधानमंत्री के आह्वान पर मंदिर सब में चल रहा साफ सफाई अभियान के, जाहि कड़ी में बाकरगंज स्थित गायत्री मंदिर के बगल में अवस्थित राधा कृष्ण मंदिर में साफ सफाई अभियान भाजपा कार्यकर्ता द्वारा चलायल गेल। देश भर में भाजपा कार्यकर्ता द्वारा हर मंदिर के साफ सफाई के जे अभियान चल रहा है, वही कड़ी के आगा बढ़ावित बाकरगंज गायत्री मंदिर के निकट राधे कृष्ण मंदिर में साफ सफाई भाजपा कार्यकर्ता द्वारा कयल गेल। आगामी 22 जनवरी 2024 के अयोध्या में प्रभु श्री राम लला के प्राण प्रतिष्ठा हुआ जा रहा है, वही के निमित्त भाजपा के कार्यकर्ता मंदिर मंदिर जाकर सफाई को कोई अभियान के हिस्सा बन रहा छथि। एहि मौका पर भाजपा ओबीसी मोर्चा के जिलाध्यक्ष डॉक्टर रमेश प्रसाद कहलनि जे हम सब बड़ा भाग्यशाली छी जे हमरा जीवन काल में अयोध्या में पुनः भगवान प्रभु श्री राम के भव्य मंदिर के निर्माण भेल और आब परम प्रतिष्ठा हुआ जा रहा है, जकरा लऽ कऽ हम सब अपन आँखिसँ ओ देख पायब। ओतहि ओबीसी मोर्चा के जिला मंत्री मुकेश कुमार स्वर्णकार कहलनि जे अयोध्या में प्रभु श्री राम के जन्मभूमि पर बने वाला राम मंदिर के प्राण प्रतिष्ठा हुआ जा रहा है, ओहि के लेल हम सब समर्पित छी और जे एहि राम जन्मभूमि मंदिर के आंदोलन में अपन कई पीढ़ियां खो चुकलन हन, हुनका सबके लेल ई खुशी के क्षण अछि। जय हो मोदी जी, ये हमारे मंदिर तो हो रखे थे। जय श्री राम, जय श्री राम, जय नहा आदर्श जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। पानी बहाओ, ऊपर से पानी बहाओ, धीरे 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 पानी बहाओ। जय श्री राम, जय जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम। झाड़ू।